रे सुनू ना रे मोथ पर मुँह चलिए से है तू अरे तो श्या बहु में अहिना झगड़ा होइ छै। छै आ, सुनू ना। तो हमरा नहीं रानी जाय देबे ए, बाप रे बाप, हम सुन। नहीं रानी जाय फेर कहै छै एरा से लगबो एरा से आई रे लगबो बा हैया नहीं अहीं रानी ऊपर जाय में देबे तो सुतब हमरा। हमही नीचा में आँय, सुतब कोनो जरूरी नहीं छै ये कोनो लोक जरूरी नहीं गई हम ना नहीं तोरा बुढ़वा पर है, खबर सुनू छै ना हम तऽ नहीं बाप। रानी जाबे कर है, कहि रहल छियै पेट में कछबी कऽ दै छियै ई बुढ़बा के सरदुआ के जे कहब एकोटा बात तऽ हमर सब बोली एकरा करैला जकाँ तीत लागत आ भोगिया कहीं के रे एक तऽ हमरा मतारी बाप के रहै आँख में टप्पर बन्हायल जे हमरा ई बुढ़बा से बियाह कऽ देलक झोंकै छी मांग पर हाथ धऽ के हम आ ऊपर से एकटा कहना न मानै भोगक ने जेहन कहलकै तेहन भोग बड़ चिकन खाना बनेने छलहुँ खाली परवल के भुजिया जे छै ने ओ कनि एक रत्ती आओर झूठ जे मन तऽ छलै एहिमे नूनहा के पट्टे एहिमे गानी मुड़ी पटक दितियै ओहि परोड़ के भुजिया मे काल से वएह कऽ देब बेसी नूनगर कथी लए हमरा जे छै से बेसी नून डॉक्टर मना केने अछि खाय लए। होनिहार होनिहार मनुख के ने ओहने छौंक के खियायल जाइ छै नूने से बुझली एना किया बजै छियै किया नहि बाजू किया नहि बाजू हाँ अहाँ हमर गप बुझै छी जे अहाँके गप हम बुझू नहि नहि अहाँ कने जुआन काका के दै छी। छी खाय लए तऽ चर्बी चढ़ल जाइए अहाँके हाँ किछो नहि बजै छी तऽ ए चर्बिए चढ़ दुआरे ने हम जवान जहिया कन्या से से हम बियाह रौना हम केलियै। कैलियै तहिया से तू हमरा एक बेर ले गेलै तीन दिन रह देले चौथा दिन तू हमरा लऽ एले टायर गाड़ी पर बैसा के सरदुआ नाक कान कटबबैत एले तू तऽ हमरा। बियाह केलहुँ आँय? हँ हमरा हमरा संगे। संगे के छौरी सबके अरे, बियाह भेल तऽ जीभ पर अहाँ- ओकर गौना भेल अहाँ बियाह आँय? के- मारुति में चढ़ के ससुरार गेल आ हमरा तू बैलगाड़ी पर खाली लए गेल। अपने बजैत रहू अपने बजैत रहू बियाह जे हम केलहुँ हँ जवान जुहान से कथी लए हमरा अपना सेवा के लेल ने, ओ। आ कि माय बाप के सेवा के ना लेल बाप के नौकर छी नौकर कीन के आनलियै ना हमरा ई जे जहिया से हम आयल किछु नहि जान छौ बुढ़बा तू चुपचाप हमरा लऽ के चल नहीं रह हम जबै 15 दिन रहबै आ चलि अबै जवान का स्या रखने छी फेर कहै छी झड़वाइए देबौ जवान का स्या अगर जबन का सै रखने रहितियै तऽ तोरा मुंह में एक मोट के नेर हाकि देतियै आ चलि गेलै ओ तऽ माय बाप के नहीं बुझले? नहीं नहीं मुंह में हाकि देने रहितियै चलि औकात गेलै नहीं छलो ह ताहि लऽ कऽ बुढ़वा संगे बियाह कऽ देलको सारा जमीन बुआ। जायदाद सब देख कऽ हैं? जमीन जायदाद बड़का जायदाद वाला देखै छै ने घर पर खर नहीं चौकान पर बीड़ी रखे के शौक रखे छै गे रे। पक्को बनतै पक्को बनि जेतै बनै हाँ, छौ की लेकिन घर के लक्ष्मी कुलक्ष्मी हमरा भऽ लऽ जेतै चलब कि नहि लऽ चलब से कहू नहि लऽ जेबू नहि लऽ जेबै नहि कथी लए लऽ ठीक जेबू छै। हैं? जाओ खेती यह गृहस्थी के खरिका समय केने रहि जायब यह खरिका केने रहि जायब बुझली जाओ जाओ ऐ। जाओ जाओ ना बेसी बदमाशी करबा ने तऽ हाथ तऽ नहि उठेलियौ हँ बड़ी प्रेम करै छियौ न कहै हँ जलेबी जकाँ बेसी रस जुआन बने के जकाँ कोशिश नहीं करिहे बुढ़बा बुढ़बा सैं छै बुढ़े जकरा आ जुआन बने के कोशिश करे तू हाथ उठाबे तऽ हम लात उठा देबौ लात उठेबे हाँ, लात उठेबे हाँ। तू हैं? तोहर कहना लात मानबो तू नहीं उठेबे? उठाबे हमर हैं तोहर देखी तोहर हे। कहना मानबो तू नहीं मानबे हमर ब्लड प्रेशर ओहिना हमरा जे छै ने 10% 20% बढ़ल रहै छै बढ़ल अछि तऽ हमरा घटाबू अबै छै बिना जाँच ने घटा नहि हर जाता जायब ने तऽ की से जायब ना? सब भेंट करै लए जायब ना? भाता रखने हाँ? छै भाता रखती तऽ कहलियै ने मुँह में मुत के हैं? चलि जैतियौ भाता रखने जैतियौ मुँह में मुत के चलि जैतियौ यहाँ खड़का केने रहि जो बुझले आब दोबारा घर में ठूस के कोशिश नहीं करी है बनेतो तऽ तोहर जे छौ ने ओ बुढ़िया मे झुर कुटबी से आबि कऽ बनेतो उखड़ में धऽ के हैं? कूट देतो हमर मातारी नीक देखै जकाँ। छी ना बुझले? अही लऽ कऽ कुटबू तोरा छोड़ खाना देबौ। नहि बनेबा माछा तू रुचि गै कहै छै, चश्मा खाना उतार नहि दे। बनेबा खाना खा ले कुलक्ष्मी खा ले। नहि तऽ नहीं रहना ले जेबे तोरा भारी पड़ि जतो बुढ़वा गे सपना देखैत रहि जइया नैहर के सपना देखैत रहि जइया बस नैहर जा नैहर हरदम गुहे गिंजन छै होइत रहै टोला एकरा पर, घर में बहुत दिन मेला हरदम भऽ गेलै। अये भौजी की भेल ए, यौ की बौआ पूछे छी टोला हमेशा गरमायले रहे है कैला की भेलै से अरे कथी लए रास्ता गरमायल धऽ के आबै छलियै ने अच्छा तो घंटी का गाने है हाँ ए ओकरा घर में तऽ ड्रामा भरल है मारि पीट पर उतरि गेल छलै कथी लए की भेल छलै से अरे ओकर कनिया कहे हम नहिरा जायब अच्छा एहि बुढ़वा कहे जाही नहि देबै बुढ़वा कहै छै नहि जाय हाँ नहीं जो से हिये रह अब देखो कनिया मनिया है कहीं जाके मन है 5-6 दिन एक सप्ताह ला जेते अरे सुनू बियाह लोक के होइ छै तऽ लोक नैहरे सासुर ने रहै छै यौ से वएह ने नेने जेथिन दू चारि दिन रहतै अपन आ फेर चलि एतै अपना घर से ए, पहिले हम कहू टट्टी फाड़ि के ना देखै छलियै अहूँ टट्टी पारि कऽ हाँ देखै ओकरा छलियै रोडे साइड में तो घरे है हाँ, ओकर। रोड साइड तऽ में। एना कऽ देखै छलियै हाँ। तऽ बुझियौ मारा पीटी एना उ डंटा देखाबे तऽ उ झाड़ू देखाबे दुनू कहे तू मतलब। मारबे तऽ हमहूँ मारबो देखियौ एहन भऽ गेल सुनू छै ने बुढ़वा छै बूढ़ बुझलियै आ कनिया है जवान जवान तऽ कहू ओकरा से जीतते इएह बात है वैल्यू नहि दे बुढ़वा कहे कि दोसर अरबा रखने छै वहाँ ओहि ला आरो कनिया के खराब लगे उ बुझियौ कनिया कनि नीक है तें बुढ़वा पर रहि गेलै आ हमरा लग है ज्यादा बुढ़वा ड्रामा करते तऽ कहीं छोड़ियो नहि दे। देखियौ की करतै, देखियौ माय बाप जकरासँ बियाह कऽ देतै तकरे लग ने जिन्दगी बीतेतै, से तऽ कहू पहिले। आ जे गलत रहै छै ओ ने भागि जाइ छै, आ जे सही रहै छै से जकरे साथे जुड़बंधन ल भगवान लगा दै छथिन, ब्रह्मा जी देखा दै छथिन, तऽ हुनके साथे लोक जिन्दगी निमाहै छै, बुझलियै? तऽ की करबै, तऽ आब ओ झगड़ा करै छै तऽ अहाँ जे देखलियै तऽ बुझा समझा देतियै ने जाकऽ जे कैला ए, लागल। ओकरा बुझनाइ आ बुझियौ कहियो दरभंगा बुढ़वा कनि पैदल जाय जेनाइ देतै। बराबरे है। ओकरा ने अहाँ जाके कनिया मनिया है ने ओकर, हाँ। ओकरा कनि अहें कहबै कुछ। हमरा सीधा पढ़ा। कहली हन तऽ हम कहबे करबै, लेकिन बौआ बातो माने ककरो केओ तब ने, से ने हाँ बात खाली छै। कोई देखा आँय? नहीं जाए नहीं तो फिर कह जाए कि गेल छलै तऽ अहाँ से बुढ़वा लड़त। तऽ वएह ने, तऽ जहन बुढ़वा लड़बे करतै तऽ जाकऽ की करब? लेकिन तैयो कहली हन तऽ समाजमे रहि कऽ सबके सब बेगरता लगै छै से। नहि, कनि कहू। सुझा नहि, बुझा देबै आ ने ई जे तऽ एना समझ जेतै। करै छै तऽ आब तऽ देखियौ हमरो सबके कहथिन जे नहि जा देब नैहरा, नहि जाउ। हँ। एहि सबसँ तऽ गाँव घरमे संस्कारहीन होइ छै तऽ ने। होइ ने एकटा हेतै। देखियौ एगो नीक बात की कहै छै गाँवमे होइ छै तऽ ओहि चीजके अहाँके नहि चर्चा ज्यादा हैत, लेकिन खराब चीज कोनो हेतै तऽ ओकर भरि गाम चर्चा, ओकरे देखौ सब। अहूँ कनियाके कहबै जे हमहूँ नहि जाय देबो, से पहिले हाँ। आँय? लेकिन हमर ई कनिया तऽ तऽ ठीक जाइते काम नहि आबिते रहे भेलै, ओते आँय? हम ओकरा जकाँ झगड़ा लड़ाई करू? बुढ़वा के कनिया के बीमारी फैलाबै छै से कहू। कनिया के बात जते मान के रहे ने ओते फायदा होय है। हम वएह देखलियै ने हन। देखियौ पति के जे रोल छै से पति करे है, पत्नी के जे व्यवहार छै से करे तऽ? छै, आँय? आ कि दुनू जे डंटा डंटी करतै तऽ ओहिसँ चलतै, से पहिले कहू। केना आँय? चलतै? दुनू के बात चले के चाही वएह ने, तबे ने होय ने है। एगो लरम एगो गरम रहै छै तखन घर बसै छै, आ एके रंग जे दुनू रहतै तऽ घर बसतै कखनो? नहि, से कहू। ओहने घर टूटे आँय? है, बुझलियै? बुझलियै? तऽ आब की कहै छी बुढ़वा के, आब की दिमाग में सेट भेल छै बुढ़वा के, इहो होइत हेतै जे कहूँ जवान जोहन है कहूँ चलि जायत तऽ दोबारा आ, नहि नहि आबे। आओत। हाँ, हाँ, इएह सेहो बाते बात होतै, बुढ़वा हमरो के लगे होइत है। हेतै, इएह बात बुझलियै? है। ठीक है, जा। नहि चलतै। बियाह नहि होइ छलै तऽ देहरीके मट्टी खखरने छल। हौ हौ हौ, तोरे घर जाइ छलियै। बाप तऽ घर पहिने उजाड़ि देलकौ। हाँ। हाँ, तऽ आब हमरा घर कथी लए जाइ छै? मट्टी खोखरे ला जाइ हैं? छियै, मट्टी खोखरे ला। हैं? आँय? आब हाँ बियाह नहि होइ छलै तऽ देहरी खोखरने छलै, देहरीके माटि, जे काल्हि बियाह होइ से आइए बियाह भऽ जाय। आ बियाह कऽ देलका तऽ दिन राति मौगी से झगड़ा करै छह, हाँ। मारै पीटै छह, नहिरा नहि ओकरा जाय दै छह। तोरा आँय? बाप के तऽ रुपैआ के जरूरी छलो। हाँ। हैं, करै तऽ छलौ बियाह के दलाली वाला काज। अच्छा। हमरा गर्दन में जे छै क्या से गो रुपया बान्हि देलहा? देलकौ। क्या गो रुपया तू देला छल बियाह ए, में? क्या गो कए रुपया? गो रुपैआ से बाप से पूछी ना, बाप बाप से से पूछी जाकऽ ना। पूछी ना। बाप तऽ कहलकै जे दाँत चियारि कऽ चलि गेलौ इहे ऊपर। चाइल के कारण तोरा एगो मौगी मुंह में हेक के भागि गेलै, इहो मौगी भागि जेता मुंह में हेक के, नहि तऽ जे जे कहै है से से करह। हँ तऽ तोहर बाप हगा भीला बियाह करेने छलौ। हाँ तऽ तू हैं? काया छला रखटल ना बुढ़ारी में ए। घिउढारी करे के। बुढ़वा के आत्मा जे छौ ने तोरा बाप के अहिना हाँ। भटकैत रहतौ जे ए। ठकि फुसला कऽ हमरा हाँ ओहन धूम धुसरी संगे बियाह करा देलकौ, जकरा ने बुद्धि छै ने अक्कल छै, खाली देखऽ मे खूबसूरते टा छै। ओकरा कथी के कमी है? इहे ने कि कनी मोटायल सोटायल है, देह है दशा है। हाँ। कथी के ओकरा कमी है? तू तो ओकरा सामने दादा लगै छ, हमरा कथी लगै है? हाँ तऽ से तऽ लागिते हाँ, तऽ छियै, फेर? लागिते छियै। फेर ओकरा में तू हैं? कथी जोड़ी तू लगबै कनी छह? जाकऽ पूछी ने कथी के कमी रखने छियै। कथी के हैं? कमी? ओकरा नैहरा जाय दहा, नैहरा जाय के मन है, बियाह लोग कथी ला करे? नहि नहि, बियाह करके तऽ बियाह जिंदगी करै ससुरे छै में सएह रहतै। संगे रहै लए, हाँ, तऽ रहल सएह का। संगे सुख करै लए। हाँ तऽ रहल हैं? का सुख करतै, जिंदगी भर हैं? करबे करतै, जिंदगी लेकिन ओकरा भर नैहरा जाय के करतै। मन है तऽ ओकरा जाय दहा। नैहरा ओहि लए नहि जाइ छै जे माय बापसँ। हाँ। तोहर बाप जे ठकि कऽ बियाह हमरा संगे करा देलकौ, चारि चारि पाँच पाँच टा जे रखने छै यार भतार सब, ओ। तकरा से भेंट करे जकरा लए चारि चारि गो पाँच गो यार भतार रहितै तऽ बुढ़वा भतार पर की करतै? ओ तऽ नाम के कहिया ने उड़ै ए, गेलै। नाम के लेल अच्छा, हैं? बेशर्म काल के जेहने कोई बाप अपना बहू के ए, खिदांस करे है। हाँ। तू तऽ बेला हमरा लगैया कि बाप जे छै अपन वाला गुण तोरा दऽ कऽ गेलौ ए, जेहने बूढ़ा- बाप बूढ़ा। तेहने बेटा है। सठिया गेलै ने, बूढ़ भऽ गेलै तेनाही सठिया गेलै। बेशर्म तू खेती बेला जे छै गृहस्थी बहू के के बारे में समय। अनसर सब बजैत रहै छै, उल्टा सीधा बजैत रहै। हम तऽ घर कहियो जेब ने तऽ सिखा पढ़ा देब, कहबै भागि जो बुढ़वा के छोड़ि के, लैत रहै घंटा। भागि जेतै तऽ बुढ़वा कथी लेतै? है रे, की हेतै बुढ़वा के? भागि जाओ, भागि जेतै। काकी, काकी, अरे की करै छथिन घरमे? बजबो ने करै छथि। सुतल छलियै। सुतल छलखिन? हँ, बैसू। कथी लए सुतल छलखिन? खाना पीना नहि बनेलखिन? ना, हमरा घरमे सबके एकादशीए छै। जा, दुइए गोरा तऽ छथिन। हाँ। तऽ एकादशी कक्को करै छथिन, आइयो करै छथि? हँ, एकादशी हम करवा देने छियै। अच्छा, ई हाँ। करवा देने छथिन? हम करवा देलियै। नैहरा हमरा नहि लऽ जेतै बुढ़बा तऽ हमरा टेम्पू कऽ के पठाइयो देतै ने। हाँ। आँ, साफे कहै छै हमरा, की कहैया ओतऽ कोनो के रखने छै मनसा के छौड़ा के जे तू जाय जाय केने छै आँय घरवाला के कोनो कहते एक तऽ ई बुढ़वा पर हम रहि गेली से तऽ अहाँ सबके बुझले के दुख काट के हम बुढ़वा पर रहि गेली। हाँ। जँ हमरा बाप मतारी के अवस्था रहती ओते व्यवस्था रहती तऽ हमरा औकात रहती तऽ कहिए नहि देती। हाँ, की नहि हुनका कह सब बियाह देलकै के हम कोनो अपन नीक दिन लड़का कटै छी खोजि ने कऽ दिन गुजारा करै छी कि नहि करै छी, हमरा नहिरा नहि जाय देतै। गौना हो गेल तहिया से एक बेर हमरा लऽ गेली आँय, आ तकरा बाद से कहियो नहि लऽ गेल। तऽ सुनू ने, हमहूँ एलियै एहि दुआरे बुझलखिन, ओ कलुआ नहि छनि। हाँ। से जाइ छलै तऽ झगड़ा दुनू गोरा करै छलखिन तऽ ओ सुनलखिन हँ तऽ हमरा कहलथि हँ जे बुढ़बा देखियौ- से? हँ, जे एना एना दुनू झगड़ा करै थूक छै धैने से होतै नहिरा- लोग, आरो की? हँ, जे नहिरा नहि जाय दै छै बुढ़बा से, बुढ़बा नहिरा जाय देतै तऽ की भऽ जेतै? हम हम कहलियै, ई बात एतबो तऽ कहलियै ठीक कि छै। हमरा टेम्पू कऽ दे, हम जायब, टेम्पू वाला ओतै रुकतै एक घंटा, हम माय से भेंट कऽ लेब आ चलि आयब, ओहि गाड़ी से चलि आयब। हाँ। ना खिदान खिदान के गाड़ी पढ़ैया ई बुढ़बा हमरा। सुनो सुनो तऽ गारि पढ़लासँ एना केलासँ नहि हेतनि, बुढ़ कनि बढ़िआँसँ बुझा समझा देथुन। नहि बुझऽ वाला छै। आ कहथुन जे अहाँ जे हमरा नहि लऽ जायब तऽ हमरा के लऽ जायत? से खाना पहिले पीना कहू। बंद कऽ देलियै ने, आब ओकर दिमाग ठिकाना लागि जेतै। आब हमरा नहीं राखी, हमरा बहिनो ओतऽ से घुमा के आनती, देखबै अहाँ। आ भूखले कए घड़ी रहथिन? हाँ। से कहत पहिले खाना पीना बंद देखैत कऽ रहियौ देथिन। अहाँ। अपनो हेतन रहल, अपनो तऽ अखन भूखे भरि दिन नहि खेथिन, हमरा आ साँझमे कथी तऽ फेर भूख लगबे चूड़ा फुला करतनि, के से खबै, कहत सतुआ पहिले। घोर घोर पीबै, लेकिन आँय? बुढ़वा के तऽ घर में टपो नहि देबै आब आ नहि खाय लए देबै। सुनत बत्ती सांग कऽ देबै। सुनत ने, हुनका कहथुन जे देखियौ अहाँके जे ई गलत फेमस अछि जे ककरो कतहु भागि जेतै ककरो लऽ कऽ आ नैहरामे जायब तऽ हम दोबारा आयब नहि, कहूँ सेहो हुनका होइत हेतै तऽ एहन नहि छी, एहन रहितै तब अहाँ लगमे हम रहबे नहि करितहुँ, बुझलखिन? से समझा अहाँके बुझा कह कऽ से कहथुन। अहाँके कह से हम कहबै, सब किछु कऽ के हम थकि गेली। सीधा कहै छी नैहरा नहि जाय के छौ तऽ नैहरा हम केना नहि जायब? नैहरा लोक ओकरा किया नहि बाप के जेतै? मजाल छै, बुढ़बा रहि गेली तोरा पर से बुझै छै। अरे लोक नैहरा दोसर मौगी रहिती तऽ सासुरमे मोछ पर रहै मुत के छै। भागि गेल रहितियौ। से पहिले रहि कहू, गेलियौ से दोसर बुझै लोक छै। से तऽ इएह छथिन, पूरा गाँवके लोक कहै छै जे बुढ़बा पर रहि गेलै। से पहिले कहू तऽ जेहन लोकके समय रहै छै तेहन ने लोक दिन कटै छै। माय बाप बियाह देलकनि बुढ़बा लगमे तऽ जेथिन जवनका लगमे? से पहिले कहू तऽ। आ हिनकर बड़ाइ तऽ सौंसे होइ छनि, ई कहाँ कोइ कहै छै जे बड़ खराब छै? नहि, से तऽ नहि केओ कहै छै। हमरा के कहत आँय? खराब नहि कहै। लेकिन हुनके ने लोक कहै छै, तऽ हुनका जे लोक कहै छै तऽ बुझा समझा कऽ हमरो भेंट हेथिन तऽ कहलथि हँ तऽ कहबै, से पहिले कहू। हँ, भेंट होत तऽ आँय? थूक धऽ देबै। बुझलखिन? थूक बुढ़ारी मे की कमोच देबै? पर थूक धऽ आँय? देबै ने तऽ नीक ठीक रहत। छै, जाइ छी बुझलखिन, अंगना मे काम छै बोले तऽ उएह कहलखिन तऽ कहलियै जाइ छियै बुझा ठीक छै, समझा जाउ। देबै। हमरा नहि जाय, तोरो तऽ मने जुड़ाइत होतो। बाप रे भाई, ई सब समाज में कथी भेलो समाज में? समाज में हैं? कहाँ जाइ छ? ए, घूमे कनी चल लिया ना। घूमे जाइ छ? हैं। किछु सुनबो कलो ह घंटी काहे तोके? घंटी काका वाला ओ तऽ होइते रहे ओकरा घर में, तऽ बुझी फिक्से भऽ गेलै कि ड्रामा रोज होइते है, तऽ की कहला चाही? ठीक से नहि भऽ गेलै, इएह कारण से पहिले काकी चलि बसलै। आब जे एगो बुढ़ारी में चलि बैसलै ने रे, भागि गेल ओकरा छोड़ि के। हाँ तऽ चले बसलै ने हो। हाँ, हाँ, आँय? हाँ। ओकरा लेल तऽ चले बसलै। हम्म। आब जे जवान लड़की से जे कक्का बियाह कलखिन बुढ़ारी में, हम्म। आब वो जे हुनका मन के बात नहि कहथिन, नैहरा सासुर नहि जाय देथिन, तऽ उ रहतै? बताउ। अब बता, तू छोट होके एते बड़का ज्ञान वाला बात कहै छी। हाँ। इहो हम बात बुझै छियै आ एहन बात हमहूँ कते गोरा के कहलियै हँ, लेकिन बुढ़बा बुझी ले नहि चाहे है। बुढ़बा नहि बुझै छै तऽ बुढ़बा केको बात के वैल्यू नहि दै छै। आ कहबो तऽ की करत? तो हमे घर बिगाड़ै छी। आँय? ओहन के कहतै के? बुझली? तैयो ओना समाज के आदमी सबके खराब लगे तऽ कोइ ने कोइ जाके कहिए दे है, लेकिन आब देखी बुढ़बे के मन है। हमरा तऽ लगा एहनो होतै कि बुढ़बा के कहीं छोड़ियो के नहि चलि जाए। चल। आ इएह बुढ़बा के डरो होइ है कि छोड़ के कहीं चलि गेल हाँ। तऽ फेर तऽ हमरा बुढ़ारी बाप के बियाह हाँ करत। हाँ ओहि टेंशन से नहि जाए ई दे। चौका से अखनो बैठल जे तुमने हल्ला होइत रहै जे घंटी बुढ़बा के घर में महाभारत होइत रहै, हैं? फसले रहते उ होइते रहते गुआ गिंजन। अगर उ प्रेम से जाए दो एक सप्ताह ला, अपनो चलि जाओ साथ में। अपनो चलि जाओ, आ फेर लऽ के चलि एतै तऽ एहन समस्या नहि होतै। हाँ। लेकिन एहि तरीका से होलै हाँ। तऽ छोड़ा छोड़ी हो जेतै कहीं, देखी ने की होतै। की होतै कि देखियौ ने, ओहो चल जेतै, बुढ़बा रहतै अकेले लाठी देंगे। हैं। हाँ। अगर मिलतो तऽ कहि दियै समझा। तो कहि दी। हमर ये सब हमरा ताना यो आ बिगड़ल छै जनाना। गोर लगै छनि, बड़ी गीत गाबैत जाइ छथिन, की हाँ बात? तऽ मोन प्रसन्न रहतै तऽ गीत गेबे करतै ने लोक। अच्छा, कहै छथिन बिगड़ल छै जनाना। आब गीत तऽ बहुत तरहके होइ छै। हँ, आइ काल्हिके जे बिगड़ल जनाना सब छै तकरा ऊपर जे छै। अच्छा। हँ, ई गीत छै। सुनत ने। हाँ। हिनके घरे गेल छलियनि बुझलखिन। हमरा घरे? हँ, हिनके घरे गेल छलियै। हमरा कहलहुँ आब की कहलखिन जे एना एना दुनूके बहुते झगड़ा होइ छै नैहरा जाइ लए, तऽ कहलियै जे जाकऽ काकीके बुझा समझा दै छियै बुझलखिन। हमरा झगड़ा होइ छै कलुआ संगे? कलुआ संगे नहि झगड़ा होइ छनि, काकी संगे झगड़ा होइ छनि नैहरा जाइ लए, होइ छनि ने? अच्छा अच्छा, देख श्याम बहुमे जे छै ने अहिना हंसी मजाक होइत रहै छै, ई तऽ सब तकरा बुझै तो छै। सब झगड़ा के रूप दऽ देबह। देखथुन तऽ एहिसँ ने गाम घरमे जे छै से विवाद बढ़ै छै, झगड़ा बढ़ै छै। सुनत झगड़ा कहै छै, साँपो के झगड़ा पंच भेल लबड़ा, सब बुझै छै, बुझलखिन? बुझिते छह तऽ फेर तोरा चर्चा लेकिन नहि करऽ के सुनत चाही। ने, गाँव घरमे जे कोनो चीज होइ छै तऽ जब दू गोटा जाइ नहि छै तऽ ओ चीज नहि फरियाइ छै। अच्छा। बुझलखिन? यानी अच्छा श्यामो नहि के काज करौथ। साँप बहूके झगड़ामे दू आदमी जाबे नहि अबै छै ताबे, जेना तोँ गेलहक। सुनऽ तऽ, हम गेलियै ने, हम गेलियै ने तऽ काकी खेनाइ पिनाइ कुछो नहि बनाबै छनि, से पहिले कहू। नहि, ओ कहै छनि हम जायब नैहरा, ई कहै छथिन जे नहि, जे नहि जाय देबो। हिनका ई होइ छनि जे काकी छनि जवान जहान, ई छथि बूढ़, कहूँ गेल ओतऽ तऽ दोबारा आओत नहि, ककरो साथे भागि पड़ा जायत, सेहो कहै छथिन। हिनका मनमे सेहो शंका होइ छनि, बुझलखिन? देख, तोरा घरवाला के तोरा पर कंट्रोल नहि छ। अच्छा। हम तऽ अपना घरवाली पर कंट्रोल रखबै ओ, ने। एगो चीज सुनऽ तऽ, हमरा घरवाला के जते हमरा पर कंट्रोल आ हमरा पर विश्वास छै, ओते जे हिनका विश्वास रहितन तऽ एहन बात बजबे विश्वास नहि करितथिन। विश्वास तऽ बुझलखिन? ओतबे छै जे दोसर के घर में जाय, ओहिठाम सुनिए की बात छै आ सौंसे गाम में ई कोन जाकऽ भेलै? हमरा घरे जखन हमरा दरवाजा पर ऐ। जाइ छथिन आ चाय पी कऽ अबै छथिन तखन बड़ नीक, आ हम गेलियै तोहर तखन खराब। खिजांस के लिए आँय? तऽ तऽ एहिमे तोरा खिजांस के घर की में भेलै? तोरा घर वाला आँय? घर वाला संगे की होइ छै हमरा नहि बुझल छै। एहिमे कतौ खिजांस के की बजलियै? भेलै? एहिमे बजै के तऽ हम तऽ हिनका कहै बजै छियनि ने, हम तऽ दोसर के नहि गेलियै कहै लए कि ने। ई ने कहै छियनि जे 2 दिन लए नैहरा जाय देथिन तऽ की भऽ जेतै, से कहि रहल छियनि। हमर बहू छै, हम बुझलखिन? जाय दियै नहि आँय? जाय दियै। हिनकर अहिना बहू मंगला छनि। भेटल आँय, एक तऽ साल ओकर बाप हमरा गळामे घेघ बान्हि देलक। आँय, गळामे घेघ बान्हि देलक आ उल्टे अबैया ओकर बेटा हमरा तगा अथी उपराग दै लए। सुनत, जुग जमाना खराब छै। अगर जहर खा लेतन, फांसी लगा बाप रे लेतन बाप, तऽ कतऽ तऽ तोहर जेतै? नाम भागि लगा पड़त। देबह, हमर तोहर नाम नाम किया लगा लगेती? देबह। अपने जेल जेती, एना के नहि, जेल नहि, जेती, तोहर से नाम बाजि लगा कऽ, देबह कि बुझलखिन? वएह हमर नाम भड़केलकै। किया लगेथिन? हिनका कहला से हे, जानत, मुँह कथी के लए अथी ठेकान करै नहि छह? छै, ई जुबान कुछ बोलि दै छै, बुझलखिन जुबान ने? किछु लेकिन बाजि अपना दैया। मनमे सोचथुन जे गलत आबैया कहैया कि सही गिरठाइन कहैया। बनैला हमरा गिरठाइन घर। बनब नहि, हम तऽ गिरठाइन छेबे करी। काला में फांस लग ए हो हो। ला ला ला, हाँ। ए एह, जब तोरा बाबू के पता है छलै कि घंटी बुढ़वा एहन है, एगो कनियो ओकरा छोड़ के भागि गेलै, तऽ कैला करा देलकै हन बियाह? आब घर में जे हरदम झगड़ा लड़ाइ होइ है। अरे, की कहै छै, हमर बाबू तऽ बियाह करा के मरि गेलै आ ओकरा देखै छियै आत्मा भटकतै आ भटकि रहल है। बुढ़बा के तऽ नीक नहि होतै। तऽ नीक नहि तऽ दिन राति समझाए बुझे बुझाए मौगी के नहि छल। करैत रहै है, कहाँ दूनी लड़की कन्या कौने जे की करके रहे, झगड़ा होइत रहे, उठरम बजरम होइत आ रहे। नहिरा जाय खातिर, आ नहिरा जेबे करतै तऽ की भऽ जेतै? तऽ सएह। आँय? तूहू बे इएह बात कहै छ। हमरा हमहूँ इएह कहै छियै कि हमरा जल्दी भेटल जल्दी रहे बुढ़बा, ओकरा समझेलियै, कहलियै तऽ हमरे से लड़े लगलै, कहै कि हम छोड़ि देबै, दोसर बियाह करतै। आ बुढ़बा के के पूछतै? ए तऽ छोड़ियो आँय? दोख ने, छोड़ियो दोख ने, केना उएह होइ ने। दोसर बियाह? ओकरा कथी भेलै बुढ़ारी में बेचारीके? रोटी बेलतै ने आ भात पसेतै तब पता चलतै। एकोटा धियो पुता नहि भेलै, कोई भी लड़का ओकरा से बियाह करे ला तैयार भऽ जेतै। करबे करतै। आ हमरा तऽ लगे उएह दुआरे जाय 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 ला करे नहि तऽ के? ओकर कनिया। न यार, कते दिन भऽ गेलै, जहिया से बियाह केलकै तहिया से कहियो नहि। भार ओकर बाप लऽ के एलै, ओकर भाई यार, तऽ भारो में नहि जाय देले, जबकि भार लऽ के आबे तऽ जाहे ने पिछाड़ी पीछे पीछे, आ से नहि गेलै। अब बताब। आँय? तऽ तें बुढ़बा दुआरे सारा कहै सारी देखा, गलती कोनो घटना अगर घटतै तऽ तोर बाबुओ के नाम न चलता कि उएह करे नहि छलै। अरे, बाप तऽ हमर मरि गेलै, फांस हमरा में लगतै गला तोरा में। लगता, सही तो बात मरिए है। जेता तऽ हत्या करे तऽ पुलिस प्रशासन हमरा ने पकड़ के लऽ जायत। तऽ क्या पकड़तै बुआ के नहि। बेटा है। सुझावा बुझावा ना हमरा नहीं मिल हन, हमरा मिलते तऽ ओकरा हम भेटतै तऽ कहबै। कहिए बुढ़बा की। हमरा भेटल है तऽ हम कहलियै छल, लेकिन हमरा से लड़े लागल छल। सबसे उ लड़े है। ककरो बात माने है उ? बैंक पर पाइ छोड़ा दे। भेंट होइ छै बगुला के माय तऽ देखा दे। यौ यौ, अहीं के खोजै छली। की? बुझलियै, हम अहाँके खोजै छली, लेकिन भेट गेली अहाँ। घरे जाइ छी तऽ माँ नुका रहै छथि, बुझलियै? अखन जे हम जतरा बना कऽ बैंक पर जाइ छलियै तऽ अहाँके कोनो टोकनाइ जरूरी एगो छल? चीज सुनू, जतरा बना कऽ जाइ छै तऽ लोक के एना धारने रहियौ, लोक के दुख काटैत रहौ, अहाँ जतरा बनबैत रहू, लाज शरम नहि होइया हे, एको देब, रत्ती यौ? देब, आँय? नहि तऽ कहिया पचायब। देब, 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 महादेव देब, कहिया देब से जहिया कहू होतै ने, तहिया आँय? देब, अखन जहिया बैंको होतै पर जाइ तहिया छलियै, देब। अच्छा, बुझलियै? बैंके में जाइ छियै। आ यौ, कएटा डेट फेल केलियै हन से पहिले कहू ने? कएटा डेट 50,000 फेल रुपआ के केलियै? कोनो महत छै कि नहि छै से पहिले कहू। आँय? कएटा डेट फेल कलियै तऽ ई नहि ने कहै छी से नहि देब। देब ने, स्थिर रहू, देब। देब न करै छी, कहिया देब से कहू ने पहिले। हमरा अभी के अभी चाही पैसा, हमरा बच्चा के मन खराब यऽ। अभी के अभी बच्चा कथी, हमर किडनी हॉस्पिटल बेच के कऽ भर्ती दिअ? यऽ। किडनी बेच कऽ दिअ, घर बेच कऽ दिअ, घरारी बेच कऽ दिअ, जेब अपने आप के बिक जाओ, लेकिन हमरा पैसा दिअ। 10,000 रुपया ला घर घरारी सब 10,000 50,000 रुपया लेने छी? 10,000 50,000 रुपया लेने छी? हाँ, सुद कतऽ चलि सुनू, गेलै? लिखल हाँ? छै ने से कॉपी कहू ने पहिले, पर कॉपी सब पर लिखल जोड़ब छै। आ यदि जे होत से हम अहाँके तऽ देब। कहिया जोड़बै से कहू ने पहिले। कएटा डेट फेल केलियै हन? जाइ छी घरे तऽ हमरा नुका रहै छथि। सोझा हिसाब अखन कऽ अहाँ देब। घोघ तानि कऽ चलै छथि से पहिले कहू। सोझा हिसाब कऽ दी, पाइ हेतै हाथमे तब ने हिसाब कऽ कऽ दी। अच्छा, तऽ पाइ हेतै। कहिया हैत पाइ जहिया हेतै तऽ एखन ओ, बैंको पर ई जाइ जे छलियै। चाहै छियै जे बुरा लेबै से बुरेल नहि पार लागत सेहो बुझि लियौ साइन करबे नहि छी ओठा निशान दिए नहि छी हे, अहाँ अहीं केना नहि तऽ- बुझियौ जे बेवकूफ छै अहीं बुझलियै? ऐसन आदमी के आँय? पाइ बुरै छै, अच्छा अहीं ऐसन आदमी के तऽ से दया रहै तऽ दऽ देती ने लऽ कऽ से कहू पहिले आ घरे जाइ छी तऽ नहि दै छी लऽ कऽ तऽ हम आ की नहि कहै छी, कहै नहि छै अथी देब। करै छी तऽ कहिया देब नहि कहिया देब देखै छी अपने मोन खराब अछि हाँ। आँय? आ तकर बाद अहाँके माने हमरा पैसा दे हमर बेगरता फेर नहि लागत कोइ गाममे देत गोटा रुपया एहने ने लोक के जखन हाँ। माल पड़ल रहै छै ने तऽ हाँ। धागा कपड़ा लए ने केओ पैसा दै छै हम बुझलियै? कहियो पाइ वाला नहि होबै आइ अहाँ पाइ वाला भऽ गेलियै तऽ हम बुझलियै? कहाँ कहै छी अहाँ नहि है बड़ छी बड़ लगैया तऽ दऽ बड़ छी, दिअ लऽ कऽ बड़ नहि बोलब हम से कहू पहिले लगा पाइ हेतै तब देब आँय? ना मुँह झाड़ के नहि बोलल करू मुँह से झाड़ कहै छी के कहिया देब लऽ कऽ तऽ अहाँके लेले छियै तऽ अहाँ माथा पर चढ़ि आँय, कऽ अभी नचबै लऽ की लऽ हमर नहि हम टोकब हमर बात खराब लगैया अहाँके तऽ अभी अखन तऽ निकालू बैंक ने पर जाइ पैसा छलियै अहाँ जतरो भंगा के देली। जतरा भंगर जतरा भंगर तो निकालू ना हम नहीं टोकब नहीं बजाब हम जतरा वाला भऽ गेली हाँ, हन बड़ा हिनका 50,000 रुपया ने भागल जाइ छनि माथा पर 50,000 रुपया भागल जाइ छी भागल नहि जाइ छी तऽ की कहिया देब कहिया जाइ छी मुखिया सरपंच के कहै लए जे हमर पाइ रखने है 2 साल से नहि हाँ, दैया जाओ जकरा हाथ बोला तो बोला कोन बाप ना ना के अहाँ के बाप मुंह से भर के बयान हाँ, करू मुँह बुझलियै से- नहि तऽ अच्छा, एक थप्पड़ में मुंह के लाल एकटा कऽ देब बोलै छी हैं? कथी हाँ? बाजब ना की पाइ छै अहाँ लेने के तऽ की बाप कम देत करबऽ? नाना देत सूद पैसा लगा कऽ बुझलियै? देब, सूद सूद लगा लगा कऽ कऽ देब। लाउ देब। निकालू ना मांगनी बड़ नहि बड़ छियै गाली देने, छै तऽ हैं? थप्पड़ दै छियै लोक के बाप नाना उकटै छियै मांगनी नहि छियै हैं? लेने, सूद लगा कऽ मांगनी देब। सूद बा, लगा एक कऽ बोली नहि कहलकै बोले जे देब, एक हैं? बोली नहि बोलतै केला ने निकालू ने तऽ जते दिन रहै है तते दिन मर्द तऽ नहि सुनबे ने छी चलैया मौगी छी मौगी हैं? छी भाषण हैं? करिया मैं नहीं इंसान या जानवर या इंसान तऽ पाइ हेतै तब देब आँय कहिया देब कहिया हैं? देब? हमरा अपने मोन खराब हाँ, होइ छै ठीक अपने है, से जाओ। देखा पाइ मांगे छियै जाओ, तऽ हम माथा आबै छी। दुखैया। हे वाली जूरा पे लगा के जाली चल चलेली की काका ठीक छ एहन चालि जे रखबै हँ। हँ तऽ सबटा ई जे चालि चले मतवाली कहै छी ने हँ। कहियो धुरा जेबै सार बुझली ने बात मन में गेबे गाना त ककरा बात भोजपुरी मुगी के मन में। देखे गेलियै हँ? हैं? हमेशा तोर बोली टेढ़े रहे है के कुछ तो और सोचने रहिए अब तो हमरा डटो लगे है तऽ जे सोचने छला से मोने में राखि ले हँ। जे कहऽ वाला छै ने हँ। हम बुझै छियौ अरे अच्छा की बुझे छ हैं? बता बता हम की कह दिया बाप तऽ तेहने छलो हौ बापो तोरा जवानीमे जे छै ने हँ। तोरो से बेसी गिरल छलो कि लोगके कल पर जे नहाय छलै हँ जनानी सब हँ तऽ दूर सब नुका कऽ देखे हाँ, आ तार कैमरा लगा के फोटो लै छलै हँ पूछे नहि छली बापसँ बाप से हैं? पूछे जाए आ टाट तोरो से फाड़ि कोई खराब आ है टाट फाड़ि कऽ हमरा हँ। कनिया के बीच में जे बात विचार होइ छै से हँ। सुनै छलै हँ से अरे सुनै बा छलै तो रोड रोड कात में घर है झगड़ा लड़ाई है रोड तोहर बाप बना देने छौ तोहर बाप बनेने है हैं? हैं? हे तऽ रोड सबके छै सब अबै छै सीधा मन से अबै अरे छै भाई जाइ तो छै। ककरो घर में झगड़ा लड़ाई है तो कोई रुक जाए कोई देखे लगे आ जो हमरा घर वाला आ घर वाली में झगड़े होइ छै तऽ कथी उखाड़ि देबही तू हम कथी उखाड़ो उखड़तो तो तोरा हैं? भारी हमरा? बगैर छोड़ के चल गेला तो अकेले टनटनाइत रहिया घंटी ना बहा घंटी बजबैत रहिया बुझला देखल जेतै जखन चलि जेतै हाँ, हाँ, हाँ। रे मौगी के एगो तो कमी। छोड़ के चले हे, गेला। मौगी के कमी हैं ओ इहा रुआब में रे ते आयल छ। सम्पति हेबाक चाही हाँ सम्पति वएह मौगी तऽ- झोपड़ी है, कहलकै कोठा तऽ हेबो ने ओकरो आगे। से बेसी खूबसूरत आबि जेतै पाइ पर मौगी भेटै छै पाइ पर पाइ पर भेटे है खोज लिह चाल चले मत वाली सारा पंचायत देखते नहीं हमरा कहिए अपन चाल सुधारा ना हम जवान सुधारा हैं ना। कुछो कर सकै छी आ बुढ़ारी में चल रहा तो अथी करे पूरा गाम में ढोलो पीट देने बुढ़वा की एकटा मौगी भाग गेलै रे भागलै नहीं भागा देलिए हाँ भगा चाय- नहीं देला सबके पता है ये। एहने चाल पर भाग गेल होता बुझला कि नहीं आ हमरा चल रहल समझावे ला एहने चाल रहता इहो छोड़ के चल जेता लैत रही हे, तोरे घर में चलि जेतौ हमरा हमरा सिखबैया कहीं छोड़ यो, यो, दे बौआ, यो। हाँ कतऽ जाइ छी गीते गबैत रहै छियै आ गाँव घरमे की होइ छै तकर कोनो पता नहि रहैया से कहू पहिले की होइ छै गाँव घर में गाँव घरमे की हेतै ई घंटी बुढ़बा तऽ देखलियै बुढ़ारीमे बियाह केने छै हम्म, हम्म। आँय आ से जे ओकर कनिया कहै छै जे मने नैहरा जायब ताहि लए ओ बुढ़बा नहि जाय दै छै बुझलियै आ से जे अरे पूरा गांव में सबके पता ही बात कलुआ भेटल रहे कलुआ हमरा एना के एना कहलकै ओहिके बाद संटीटहा भेटल रहे से कहलकै ओहिके बाद जे बुढ़वा के कहलियै तऽ बुढ़वा हमरा से लड़े लगलै वएह बात सुनू ने तऽ हमरो कलुआ कहलक कलुआ कहलक तऽ हम की कहै छै गेल छलियै घरे तऽ काकियो तऽ एनाहिते बजै छलखिन आ से जे बुढ़वा हमरा भेँट भेलै एना कहलियै हन तऽ बुढ़वा की कहै छै तू झगड़ामे कहलियै हन जाइके लगा लेतन फाँसी लगा लेतन कुछ कऽ लेतन तऽ काल्हि भने तऽ सब फँसतै ने तऽ की कहैया तोरे नाम फँसा देबऽ जे इएह हमरा घरवाली के आइ सीधा मान के बढ़ा चलियो देलक। अहाँ के जे बुझलियै? बियाह भेल अहाँ नैहरा से आँय? ससुराल लेता अहाँ नैहरा नहि जाइ छियै केना ने जेबै हमरा सबके तऽ देखै छै जखन माय कहै है छै बाप तखन है रहै भाई है भौजाई है तकरा से भेंट करे नहीं जेबे जेबै नहि अरे सैं तऽ जिंदगी भर के हइये है वएह लेकिन ना। माइयो बाप भाई भऽ जाइत है आ लोक देखियौ बौआ दुइए जग ने रहै छै औरत कतऽ अहाँ सब सत्रह नहीं जगह रे, कि घुमै ससुरे। फिरै छियै आ दुइए जग जाइ है तऽ लोकके मन भूलि जाइ है से कहू पहिले हाँ। हँ आ ई बुढ़वा बात नहि बुझै छै आ जवान जोहान छै कहूँ भागि पड़ा गेलै तकर बाद कतऽ बुढ़वा के इज्जत ई जेतै तऽ हेबे हाँ? करतै एक तऽ हमर से बाप कहू के ने पहिले। नीक होतै जे हाँ? बुढ़वा के से बियाह करा देलकै बेचारी देखियौ एते नीक अहींके बाबू करे हमरे बाप अगुआ छलै ने बुझियौ जे बियाह हाँ? करा देलकै बुढ़वा से कपार में बेचारी के साटि देलकै बुढ़वा बुझलखिन बर। तब एहन छै एगो घरवाली बुढ़वा के सुनै छी भागियो गेलै तऽ कैला बियाह करा देलकै कैला बेचारी के गर्दन काटि लेलकै से अरे कहू कहल कते हाँ? कानै बुढ़वा कानै खीजै आ दौड़ दौड़ के जाय हमरा दरवाजा पर सएह तब जाके हमर बुझियौ। बाबू के माया लगलै तऽ बियाह करा देलकै से अखन देखियौ लोक कहै छै तऽ उएह बुढ़वा लोक संगे लड़ाइ करै छै आँय? नहि ने कहै छै तऽ जब लोकके काम लैके रहै तऽ लेल। बाबू बाबू आँय? कहै काम वएह लेल ने। भऽ जेतै तू कहाँ हम कहाँ वएह ने तकर बाद कोनो माने मतलब नहि रहै छै हाँ। तऽ ई बुढ़वा के कहलियै हन जब अहाँ नहि बात मानै छी तऽ चारि गोरा जा कऽ आ कहियौ बुढ़वा के जे ई जे काज करै छह तऽ तू कहै छह काल्हि भने हमरो घरवला कहत अहूँ कहबै कनियाके नहि जाय देबै देखियौ कोनो चीज नीक काम होइ छै गाँवमे तऽ लोक ओकर शौक सेहनता नहि लागै छै लेकिन गलत काम होइ छै तऽ ओ चीज सब सीख लै छै अरे हम तऽ ओकरा बुझलियै? कहबे केलियै हाँ? अहूँ कहबे केलियै सब पूरा गाँव के लोग कहबे केलकै आब ओ पति तऽ है निर्लज्ज तऽ की करतै ओकर इच्छा हेतै तऽ जाय देतै नहि तऽ अपन जानते अपन मौगी भागि जेतै लेलियै ये पाइके बैग रखलियै नाक कटा देलक कतऽ नहीं महारानी लक्ष्मी हमर गणेश जी हम जाइ छी नैहरा नहि आ जाइ छी हाँ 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 अच्छा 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 जइयौ महारानी ओ तऽ जाबे टका हाँ, हाँ। ओ कोनो- लेकिन हाँ दोसर से एहिबेर जे हम साँ खोजब ना हाँ। तऽ कनि जवान खोजब ओ बूढ़वा तऽ सा सुनू ना। बूढ़वा लग गुजारा नहि ओ होत। तऽ हमरा तऽ जवान भेट जेतै हाँ। लेकिन अहाँके थौआ थौआ नसीब में भेटत कि नहि हाँ। से सोच लेब तऽ लक्ष्मी जे होइ छै ने एहिबेर खोजबै बूढ़िए खोजबै लेकिन लक्ष्मी खोज कुलक्ष्मी नहि ओ, खोजबै ठीक छै हाँ। वाह देखबै अखने थोड़े मरि जेबै हम आ कोनो नहि हमर बहुते दूर छै मरबै तऽ एहन आ नगरवा पिल्लू फड़त ओ हमरा हाँ, जकरा पिलुआ नांगर तऽ नहि तोरा रहै फड़तौ छै। रे बोहक पोता हमरा कथी तोरा के? फड़तौ हमरा जे कथी? बुढ़ारी में बियाह कैले हमरा जवान मौगी के कमी। कुकबै छै हे रुपैया के हाँ? आगू हमरा मौगी कुकबै के छै तो? कमी हाँ? हे रुपैया जकरा लग रहै छै ने डेली एकटा के मौगी करै छै एहिना अबै छियै जाइ छै रे, तोर कथी छै हमरा गे? से बियाह करल हे? तऽ केते अगुआ कहलकौ जे माटी माटी खनलकौ दुआरी के तब हमरा से हाँ बियाह तऽ भेलै। चाटि लेतौ हाँ? छोड़ि देतौ चाटि हमरा- लेतौ छोड़ि देतौ हमरा झकतो अपना ला झाँक नहीं रह नहीं अपना जा ला नहीं रह हैं? नहीं जा तऽ जो ने गई जाब ने तऽ हम की? एको बेर जाब रोकलियौ ने तऽ की? हैं? किया रोकबे किया रोकलियौ रोकबे? हा किया सेनूर रोकबे? तेनूर रास्ते में पूछ ले हाँ कोनो जो, जो, बात जो। नहीं छै जाब ने जाओ तऽ की? जाओ जाओ जाब ने तऽ की कहीं चोद नहीं तऽ मौगी के कमी छै डेली एकटा के मौगी करबै हमरा कही कहै केना छै हँ। एहि साल तोरा तऽ नीक नहि हेतौ रे हँ ठकि कऽ जे बियाह करेला से तोरा नीक नहि हेतौ ऊपरमे गुह गिजबै।